गेलै से कोन काम करै छै कहलियै जे हमरा एको बेर हैं बौआ तऽ फोन केलकै काहे ने आइए ने सब पुछले जेकरा जेकरा माध्यम से पठेलियै उ कहलकै जे ओ नीके काम करै छै बच्चा आ पैसो नीके होइ छै कहियो ने फोन करै छै केना छै नहि छै हमर बेटा आ फोन करतै तब ने ओकरा से बुझबै आ तऽ से नंबर था छै ओहिठाम के मलेशिया के नंबर हमरा लिअ फोन करत तऽ हमरो देब हमहूँ गप करबै पुछबै केना छै नीक बेजा अच्छा हेतै हेतै फोन करके बात करा देबो हँ तऽ हमरो बात करा दिअ हमरो बड़ सुरता लगल छै बेटा पर और से तऽ बुझै छियै माय के सुरता बेटा पर रहबे करै छै तऽ ओहि लेल नहि कोनो बात लेकिन फोन हेतै तऽ हम तोरा से बात आ करा देबो कते दिना भए गेलै कहियो ने बेटाके फोन आयल देखै छियै ओना हरदम कते फोन आबै छै मोबाइलमे ककर फोन आबै छै नहि आबै छै ओहि फोन के हम कथी कहबै ककर छियै चिन्है छियै हम की हमरा की था तोरा ने पता कर पड़तै नहि देखियौ तऽ कते फोन करै छै जहियासँ हमर बेटा विदेश गेलै तहियासँ तऽ उदबाना भए गेल छै बाप तरहगनी फोन पाछू तऽ घर के आदमी पुतोह वाला तू साउस भेली तऽ तोरा ने वैसी के मूल्यांकन करऽ पड़तै अरे ककर फोन छलऽ कनिया अहाँके बेटा के छलै मम्मी हमर बेटा के फोन एतै तऽ कहै छ हमर बेटा छै मलेशिया मे तू कहै छ फुलबारि मे आबै छै 5 मिनट मे हमर बेटा फुलबारि मे एतऽ हैं नहि मम्मी देखू हम देखा दै छी अहाँके बेटा के फोन छाल कि नहि छलै हम नम्बर तम्बर बुझै छियै हम नम्बरे ने बुझै छियै हमरा की नम्बर देखबै छ हम नहि बुझै छियै तोहर खेला जहिया से हमर बेटा गेलै तहिया से तू लोगे पाछू लागल छ नहि लगल छै मम्मी की आब की कहू अहाँके आब कतबो कहबै तऽ आब समझबे ने करबै एना नहि कर हमर बेटा नहि छै गाम घर मे एना करै छ गाम मम्मी, समाज के लोग की हमरा कहै अहाँ छै देखलियै गप करै अखनियो तऽ तुहे गप करै छलह कहै छलह हम फुलबाड़ीमे आबै छियै 5 मिनटमे घरमे बुढ़वा बुढ़िया छै से कहै छलह आँय नहि केलियै मम्मी अहाँके बेटा से गप केलहुँ नहि तुहे गप करै छह हमरा बेटा से तोरा तऽ मारि देबह हमे मारि देबह कथी लए हमरा बेटा से तुहे गप करै छह नहि गप करै छै, कथी लए हमर मारै छै हमर बेटा छै विदेशमे तुहे लोक से गप करै छह एगो बदर फसुआ चलि गेलै विदेश। मारि देबह हम केना गप करबह लोक से कहा नहि करबै मम्मी केना करबह ओए लोक कथी से? झगड़ा शुरू भेल आँय? हैं देखियौ तऽ हमर बेटा छै विदेश मे एकरा लए बारम्बार फोन आबै छै चच्चर फोन करै छै कहै छै हम देखी बाबूजी, फुलबाड़ी मे आबै छियै अच्छा। फुलबाड़ी मे आबै छियै अच्छा अब नहीं करते फोन छोड़ दे उल्टा ले झगड़ा हमरे करे मारै छै झगड़ा करे के नहीं छै से अहाँके झगड़ा बेटा बेसी आबैए केना मम्मी से तऽ हम विवाद पूरा होइ छै की मम्मी एते हमरा मारू ने की एते छोड़ा अपने से एते हँ अखनी सब फोन तोन नहि कर ककरो सब फोन करबह तऽ झोंटा के केस उखाड़ि लेबह हम। सुनू मम्मी हम फोन करबै तऽ फोन करबह तऽ झोंटा उखाड़ि लेबह हम हम हमरा अपन बेटा बेटा से कहलकै फोन करबै और ककरो से फोन नहि हँ करबै तऽ हमरा बेटा से फोन करबह हमरा देखा के फोन करिह सुना के फोन करिह अहाँ हमर सब बेटा चोरा के फोन केलियै अहाँ दुनू सास ससुर एते बैसल रही तब ने हम ओतऽ गेलियै गप अखनी तऽ करबै। चोराइए के फोन करलक कहलक हम फुलबाड़ी मे आबै छियै 5 मिनट मे हमर बेटा फुलबाड़ी मे यऽ नहि तऽ गेलियै मलेशिया तऽ पाँच सँ मिनट अहाँ देखैत रहू हम केना फुलबाड़ी चलि जेबै तऽ ककरा कहलह जे फुलबाड़ी मे आबै छियै 5 मिनट मे आब हँसी मजाक भए जाइ छै कखनो तऽ की कहतै कोई सीरियल नहि एते हँसी मजाक करबह एहन गप करबह तऽ गाम घर के बेटी पुतोह रहतै तोरे छीछा धए लेतै ने सब मम्मी की हम आइ बेटा से गप केलियै कि अहाँके बेटा के कहलियै कि हम फुलबाड़ी मे आबै छी भेटै लए झूठे कहलियै लोक के बेटी पुतोह देखतऽ फोन करे तऽ कहतै कि ओकर घरवला विदेश चलि गेल छै साउस ससुर हटा नहि सकै छै सहित नहि सकै छै ओकरे जकाँ हमरो आरके उदबाना भए जेबै तऽ हमरो आरके की करतै घर परिवार के लोग ताहि दुआरे कहै चनंग नहि करऽ नहि तऽ मारैत मारैत झाँटा उखाड़ि लेबऽ हम।